नमस्कार सब गोटा के, हम छी नवीन और अहाँ सब देख रहल छी D X N Mithila group YouTube channel. तऽ साथी सब, अहाँ सब अभी कहैत ई सब तऽ ठीक छै, लेकिन एहि बॉक्स के की मतलब? तऽ हम अहाँ सबके बता दू, ई बॉक्से तऽ मेन चीज छै। एहि बॉक्स में बहुत कीमती सामान छै जे अहाँ सबके सामने में आइ हम एहिके अनबॉक्सिंग करे वाला छी। जी हाँ साथी सब, फर्स्ट टाइम आइ हम डी एक्स एन के सामान ऑर्डर कयने छी 260 रिंगेट के, और साथ में अहाँ सबके हम आइ बतायब कि 260 रिंगेट में कथी कथी अबै छै और 260 रिंगेट के सामान हम कैला लेलियै यऽ और 260 रिंगेट के सामान में की की अबै छै, सबके आइ अनबॉक्सिंग कऽ के अहाँ सबके हम देखायब। तऽ एहि बॉक्सके खोलि के देखाउ, ओहिसँ पहिले हम अहाँ सबके मोबाइलमे देखाबऽ चाहै छी कि 260 के सामान हम की की ऑर्डर कयने छियै और 260 के सामान हम कैला ऑर्डर कयने छियै और 260 के सामान ऑर्डर करै छी तऽ कते पी वी और कते एस वी मिलै छै और कते बोनस मिलतै, से पहिले देखा दै छी, तकर बाद ने एहि बॉक्सके हम खोलब। तऽ हम अपना डी एक्स एन के अकाउंटमे लॉगिन भऽ के चलि आयल छी ऑर्डर समरीमे। तऽ देख रहल छी यहाँ डी एक्स एन लिंगजी कॉफी 3 इन 1 एकटा पैकेट और ब्लैक कॉफी एकटा पैकेट, 2टा शैम्पू और 3टा ज्ञानो मसाज ऑयल और एकटा टी ट्री क्रीम और 3 गो टूथपेस्ट और 2टा साबुन और एकटा टूथब्रश। ये सब सामान के अगर देखै छियै तऽ यहाँ देख लियौ टोटल हमरा पी वी मिल जाइ छै 111.10 और एस वी मिल जाइ छै 170.90 और टोटल वेट छै 2.26 के जी और टोटल बिफोर टैक्स भऽ गेलै हमरा 258.70 पैसा और टोटल इंक्लूड टैक्स भऽ गेलै 258.70 पैसा, यानी कि टैक्स नहि लागल छै। डिलीवरी चार्ज ये फ्री छै और टोटल अमाउंट 258 रुपया 70 पैसा। आ 250 रुपया के ऊपर के सामान लैके रीजन इहे छलै हमरा कि 250 रुपया के ऊपर के सामान लै छियै तऽ अहाँके फ्री पोस्ट कऽ दै छै। देखै छियै यऽ कोनो चार्ज नहि लागल छै। आब अगर एकर बोनस निकालियौ तऽ एहि महीनामे 100 पी वी हमरा भइए गेलै, 100 पी वी भऽ गेलै तऽ 100% हमरा बोनस अयबे करतै। तऽ बोनस एहि महीनामे अगर जोड़ि दियौ तऽ 170 एस वी के अकॉर्डिंग बोनस दै छै हमरा अहाँके। तऽ 170 के 6, अभी हम फर्स्ट पोजिशन पर छियै तऽ 6% बोनस होतै तऽ 170.90 पैसाके बोनस भऽ गेलै लगभग 6% से 10 रुपया 25 पैसा भऽ गेलै हमरा बोनस। और ई हम छी ऑनलाइन ऑर्डर कयने। अगर अहाँ सब रिक्वेस्ट करब तऽ हम अगिला कोनो वीडियोमे जरूर अहाँ सबके हम देखायब कि डी एक्स एन के सामान ऑनलाइन ऑर्डर केना करै छै। बस अहाँ सबके रिक्वेस्टके जरूरत छै और वीडियोके ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, शेयर करब और कमेंट करब, चैनलके सब्सक्राइब करके बेल आइकन दबा देबै। तऽ चलू बॉक्सके खोलै छी। तऽ बॉक्सके क्वालिटीके बात करू तऽ बॉक्स तऽ बढ़िआँ पैकिंग कऽ देने छै, देखके दिल खुश भऽ गेल। आब चलू खोलिके देखै छी कि एहिमे सब सामान छै कि नहि छै। तऽ एहिके खोलू केना, चलू चक्कू ई निकालि लेली चक्कू, तकर बादमे आब बॉक्सके एहन पैकिंग छै से खोलैमे तऽ बुझाइए 3 डिबिया तेल जरतै। चलू सबसे पहिले ई टूथपेस्ट देखै छियै गैनोजी के, डी एक्स एन गैनोजी प्लस, बहुत बढ़िआँ छै, बहुत बड़का पैकेट छै। चलू एहिके साइडमे रखै छियै। हँ, 2टा टूथपेस्ट छै। तकर बादमे बहुते प्लास्टिक है, ये एते प्लास्टिक कतऽसँ भऽ गेलै हँ, सब डी एक्स एन के प्लास्टिक छै। तकर बादमे ई प्लास्टिकमे की छै, 3टा, हँ 3टा मसाज ऑयल, चलू साइडमे रखै छी। ई टी ट्री क्रीम इहो साइडमे रखै छी। ई की छै, चलू देखै छी खोलिके अन्दर की छै। से 2टा शैम्पू, वाह गजबके बोतल छै, लेकिन 2टा शैम्पू, चलू एकरो साइडमे रखै छी। ओहोमे कुछ छै नहि छै। एगो टूथब्रश, वाह टूथब्रश तऽ दामी छै, ठीक छै, चलू एकरो साइडमे रखै छी। वाह लिंगजी कॉफी 3 इन 1, चलू एकरो साइडमे रखै छी। ई ब्लैक कॉफी, एकर बाद ने दूटा साबुन। चलू एकरो साइडमे रखै छी। ओ 3टा टूथपेस्ट छै। हँ चलू 3टा टूथपेस्ट। बॉक्समे आओर कुछ छै? कुछ नहि छै। तऽ साथी सब, सामान सब तऽ बहुत बढ़िआँ छै, बहुत बढ़िआँ पैकिंग छै, लेकिन एकरा प्रयोग कयलाके बाद ने पता चलतै कि ई कते हेल्पफुल छै। कैलाकि हम फर्स्ट टाइम प्रयोग कऽ रहल छी। एहिके प्रयोग कऽ के अहाँ सबके हम एहिके रिव्यूके बारेमे हम वीडियो अहाँ सबके जरूर देखायब कि केहन छै, सचमुचमे ई सामान सब बढ़िआँ छै कि नहि छै। सामान सब देखके तऽ लगै छै कि सामान सब बहुत हेल्पफुल छै स्वास्थ्यके लागि। आओर इंटरनेट पर जहाँ तहाँ देखियौ डीएक्सएनके बारेमे कोनो खराब बात अहाँ सबके सुनैके नहि मिलत। साथी सब, जते सामान हम ऑर्डर कयने छी से सब तऽ हमरा मिल गेल छै। तऽ आब चलू एगो दूगो सामानके खोलिके देख लै छी कि स्मेल केहन छै। साबुनके खोलि, अरे बा, एहिमे तऽ छौरीके फोटो है। छौरीके तऽ हम कतहु देखने बुझाइ छी, मजाक करै छी। चलू खोलिके देख लै छी। एकरो पैकिंग अजीबके छै, देखियौ अन्दरो छै पैकिंग, डीएक्सएन लिखायल छै। स्मेल तऽ अजीब छै, पैकिंगेके अन्दर से एते बढ़िआँ स्मेल आ रहल छै तऽ अन्दर आर केहन होतै। ओ दामी स्मेल छै साबुनके। एहिमे कोन स्मेल आबऽ चाही? शैम्पू, बोतले नहि कटा जाय। दामी स्मेल छै। टी ट्री क्रीम, क्रीमके स्मेल कनिका मेडिसन देखा छै। गानो मसाज ऑयल, ठीक छै, तेल जखा स्मेल छै। मसाज ऑयलके तऽ मसाजे ऑयल जखा स्मेल रहतै ने। ई लेकिन बहुत बढ़िआँ छै। अजीब छै, दामी छै स्मेल। अगिला वीडियोमे हम अहाँ सबके बतायब कि कॉफी केना बनबै छै। तऽ उम्मीद करै छी कि वीडियो अहाँ सबके लागि हेल्पफुल रहल होइत। आगामी एहने एहने वीडियो सब देखेके लागि कऽ दियौ वीडियोके लाइक और चैनलके सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दियौ। अगर अहाँ सब चाहै छी ई वीडियो अहाँ सबके साथी भाई देखे तऽ वीडियोके ज़्यादा से ज़्यादा शेयर करू और कमेंट करब। मिलै छी अगिला वीडियोमे, जब तक के लागि बाय बाय।